हे दरभंगा वाली। की भेलन माय? आइ हे, तीन तीन गो दियादनी है बे, तैयो तू चौके बर्तन करैत रहै छ। कोटा चल ने, दुनिया के सब गाँव में बटा गेलै। आ ई केहन डिलरबा है, पबनी के दिन चलि एलै आ जथी कोटा गहूँम नहि दै है। कोन बेर हम पुआर पकेबै, पुआर ठकुआ टिकली लिट्टी? बुझती। आँय? सही बात। चला। कहै चला छी। चला। हमरो जे है आ छठि के टाइम आबि गेलै हन आ छठ मैया के जे हाथ उठेबै तऽ ओहिमे तऽ पकवान चाही। आ की कहै छथिन, हमरा तऽ तीनू के तीनू दियादनी दूगो बकरी नहि नैहरा से मिलल है आ कि तीनू पार भऽ गेलै है। देखै छथिन, इहो घर बंद केने है, ओहो घर बंद केने है। हम घास लऽ कऽ एलियै हन तऽ कहलियै बर्तन बसा सौंसे पुकरालियै हन कि कहाँ गेलै, कोइ नहि मिलै। बुझलखिन? कहलियनि कि कोटा दै है। हँ, कोटा बटा गेलै, सब कोटा बटा गेलै। खाली अपना आरके डीलरबा छियै हन है से पबनी के दिल लखिया गेलै आ कोटो नहि दै है। एको गो कोन बेर मौगी लेतै है, कुटतै। देखथिन साथे ने, घर बंद कऽ के चलि गेल है। रहतै तब ने, ताला मारि के चलते ने, कहबो करते ने कि हँ ये दीदी, हम जाइ छियै। आ देखी तऽ ई सब कहाँ चलि गेलै अकेला। भौजी! घास पकड़। भौजी, गे गोर भाई, लागै छियौ। लेलही दाइ? बहिनी काकी, तोरो गोर लागै छियौ। खुश रहू, खुश नीक रहू। छी ने? हँ, नीक छी। भात खेली? हँ, खेली। गे, कहाँ गेल छलियै लेलही पथिया लऽ कऽ? ये छरी गोबर भी छे रा। कोनो महाजन राखते नहीं साले। तीन गो महींस के पासा पासा घुमली, एको गो कोनो एक चोट रगमे नहीं कर गए चेरेरी। अच्छा, बुझियौ। भौजी? गोबर ल तो आदमी सब कतऽ गेल? की कहै छी, तीनू के तीनू है पार, बुझलियै? हे बर्तन एक ढकिया है पड़ल, घर आर बंद कऽ बाहर कऽ- नहीं सब तीनू खोदे सो भतार, बुझली? इहो जे है ने, एक तऽ अपने ढलली है आज जो भतार खोजे ले। केहन बात बजै छी? एहि दुआरे हम केकरो सुपर बात नहीं कहै छी, एहि दुआरे नहीं कहै छी। हमरा कोन जरूरी, हम जास। अच्छा, कहाँ देखलियै हन? कहाँ? हाँ। बकरी चरबै छलै? ने, बकरी की, बकरी के से बत्तू के नहीं देखलिए हम एको बेर, एको बेर नहीं देखलिए। बुझे माय। तीनों मोगी, तीनों मोगी तान चियार के आ ई इमली के पेड़ रह बैसल छलो। हाँ, आ उ मदनी जेसो मदनी। हाँ, बड़की हमर। हाँ, आई में से बड़की तो तू सी मजरी। हाँ, मतलब उहे है। हाँ, तीन गो में के बड़की वो एहिमे से सिक्का निकालू जे रिक्शा वाला सब खाइ छै, रिक्शा वाला सब। रिक्शा वाला शिखर जे खाय? हाँ, घूम में खाना तिरंगा, खाना तिरंगा गोरिया के पार। आ बुझथिन तऽ इते ने सुखाल जाय सुखलैया। सब शिकार मौगी सब खाइ है, पर शिखर खाने ना कुछ शिखर कहै है। खाइ है। सिक्का खाइ छै ने मदनी। आई ओकरा बात सुनी ने भौजी, ओकरा बाद ओ नहि सु ओ सजली। ना, एगो आरो नहीं छो। टुनकी वाली? हाँ, पियरका साड़ी पहिरे छो। हाँ रे, उ टुनकी पुर के। ना देखा छै हम। टुनकिए वाली अम्मा मौगी नाच दऽ कहै। खैनी है ना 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 रगा के, हाँ, रगा के फाट से रोड में धुका। गदैया, गदैया। बुझथिन तऽ ये माय आय आ ये खैनी मर्द पुरख खाय है आ ई जनाना भऽ कऽ खैनिये खाय ला ई जाय है तऽ बकरी चरबै ला। कहियो भौजी के हम तारी पिए त नहीं देखलिए, कहियो नहीं भौजी के तारी पिए देखलिए। के हम माय के तऽ तारी के पिए छलै? मतलब तोरा कहियो नहीं देखलियो पिए। ये दाय, हम तऽ आ वो रुखिया देवी, रुखिया देवी ने सो, हाँ हाँ ओकरा देखलियो एते मोट के आ एते बड़का सिगरेट मुंह में सुत सुत पिए आ धुआं उड़ावे। हाँ गे माय। धुआं में धुआं धुआं। देखथिन हाँ, ई तीनू हाँ, मौगी हाँ। कोन डरामा जाकर करे आँय? गाँव घर के लोग देखते देखते हमरा की कहै छल तीनू मिल के कि पहिले करू धल्ली तऽ ओकरा भाई बाप के घाट पर रहियो ने तऽ कहै छै ना, बैसू ने बौआ, बैसू ने। हम कहै छै अहूँ पीरू ने, अहूँ खैनी खा रही ने। हम कहली ना, हम कोनो मदन्नी से देखाऊ, हम छुबो न करिए भौजी। आ तीनू मिल के तोरा भाई के आ बाप के खंदी खंदी करे सो। जे मेघ हमरा भाई बाप के गरियाबै छलै। हँ। खूब। आप ने बर्दाश्त करबै। खूब। आब जे है हमरा बड़ा माया लगतै भौजी। तू सास जगह करै छै ने सबके, हाँ? देखै छियै सब। तू सास जगह करै छै, कहियो ककरो नहि बुझल कि तू ओकर दियादनी छी। सास जगह खेली आ तीनू गाड़ी पर हम जा छी बजे हम मना लेबै। अरे नहीं तो बुझथिन, हमरा जे दुनू तीनू जे है पिए है खाए है, मर्दबा वाला लक्षण जे मर्दानिया सब भेलकै हन से कमाए है क और अब सऊदी और रुपया जे भेजे है तैसे सिगरेट ओइसे जे है घर द्वार वएह आई ने। मौगी सब के घर की अब गोथौरो नहीं बनतो, आ गोथौरो नहीं। बांधता सियाने के अलग हो जो हमर बात मान रहिया के। आ वो सियाने के अलग हो। देखियो, कहे लोग कि ढल्ली मलिया, हम पूछतिया कि ई तीनू की ढल्लिए के पड़ला। सब बुझे तब न कहै। आ बुझिए अबै हम ना बुझै छी काकी, तब। हमरा छियाई होते ना हाँ। तऽ हमरो पेट में अंडा फड़ती। हाँ, अंडा पर। हाँ, 5 गो अंडा एके बेर में हाँ। फड़ती। अच्छा। हाँ। 5 गो फड़ते। अच्छा, हम अंडा के हम तेल लगेबै। हाँ, तेल लगाया पैर पर एना। हाँ। तेल लगा। सुता के अंडा के हाँ। ओहिमे ससरबै तेल। अच्छा।